नमस्कार मित्र सब, आदित्य आर्ट्स क्लासेस में अहाँ सबके स्वागत कर रहल छी। आइ हम जे वीडियो लऽ के एलहुँ क्लास 12वीं के मैथिली के 100 मार्क्स के गद्य और पद के राइटर रचनाकार के नाम। अगर अहाँ सब एहि वीडियो के शुरू से लऽ कऽ अंत तक देखै छी आ बढ़िआँ से रचनाकार के नाम याद कऽ लै छी तऽ अहाँ सबके 10 से लऽ कऽ 15 नंबर पक्का फिक्स भऽ जायत। अहाँके 10 से लऽ कऽ 15 नंबर के तैयारी एहि वीडियोसँ सिर्फ भऽ जायत। एहिके लेल अहाँ सब एहि वीडियोके शुरूसँ अंत तक जरूर 1 से 2 बेर देख लेब, जाहिसँ अहाँ सबके बढ़िआँसँ याद रचनाकारके नाम याद भऽ जायत। अहाँ सब सोचबै कि हमरा तऽ किताबमे अछि, किताबमे अहाँ सब कतेक उन्टाबै छी किताबके। मोबाइल हमेशा सङ्गे रखै छी, जखन घुमै फिरै लए कखनो जाइ छी आरामसँ जतेक रचनाकारके नाम छै एक बेर वीडियोके अहाँ सब वॉच कऽ लियौ। 5-7 मिनट वीडियोए छै, आरामसँ देख लियौ, अहाँ सबके 10 से 15 नंबर कोइ नहि रोकत। ठीक छै, तऽ चलू हम अहाँ सबके जे रचनाकार अछि गद्य आओर पद्यके हम पूरा के पूरा बढ़िआँसँ बता दै छी, जाहिसँ अहाँ सबके बढ़िआँसँ याद भऽ जायत। सबसँ पहिल क्वेश्चन अछि अहाँके, देखियौ सब पाठ नंबर 1 गद्यसँ। देखियौ पाठ 1 छै अहाँके ऋतुवर्णा। की छै? ऋतुवर्णा। आ ऋतुवर्णा पाठ रचनाकार के छै अहाँके? के छै? ज्योतिश्वर। के छै? ज्योतिश्वर। पाठ 1 ऋतुवर्णा, रचनाकार के ज्योतिश्वर के। ठीक छै, अगर हम पाठ 2 के बात करी, पाठ 2 के अहाँके छै सीमंतनी पाठ। पाठ 2 सीमंतनी, रचनाकार के छै अहाँके महामहिम परमेश्वर झा के, महामहिम परमेश्वर झा। पाठ 3 अहाँके जे छै अधोगति पाठ। पाठ अहाँके 3 जे छै की छै? अधोगति छै। और अधोगति जे पाठ के रचनाकार के बात करी के छै अहाँके, देखियौ महामहिम डॉक्टर सर गंगानाथ झा जे छै अहाँ अधोगति पाठ के रचनाकार छी। पाठ अगर चलै 4 पर, तऽ पाठ 4 अछि अहाँके राष्ट्रीय एकताके महत्व। राष्ट्रीय एकताके महत्व। आ एहि पाठके रचनाकारके बात करी तऽ कुमार गंगानंद सिंह के छी रचनाकार, यानी कि राष्ट्रीय एकता महत्वके रचनाकार अछि अहाँके कुमार गंगानंद सिंह के। कुमार गंगानंद सिंह जे छै अहाँके रचना छी, रचनाकार छी। ठीक छै, पाठ जे छै अहाँके गद्यके 5वां पाठ। पाठके नाम छी अहाँके मित्र सब रोना। की नाम छियै यौ? पाठके नाम रोना। ठीक छै, और एहिके रचनाकारके नाम छी अहाँके, रचनाकारके नाम की छी? 5वां पाठ छी, बताउ तऽ, यानी कि मनमोहन झा। पाठ 6 रचनाकार पाठके नाम अछि हाथीके दाँत, रचनाकार अछि प्रोफेसर प्रमोद नारायण सिंह। एहिके बाद चलू चलै छी पाठ नंबर 7 पर, मैथिली साहित्यमे नचारी। तऽ मैथिली साहित्यमे नचारीके रचनाकार अछि डॉक्टर दुर्गानाथ झा श्रीश। डॉक्टर दुर्गानाथ झा श्रीश जे छै अहाँके रचनाकार छियै के मैथिली साहित्यमे नचारीके के छै? डॉक्टर दुर्गानाथ झा श्रीश। पाठ अछि अहाँके 8। 8 पाठ छै ने, पाठके नाम छी ललका पाग। कथी? ललका पाग। ध्यान देबै, पाठ नंबर 8, पाठके नाम छी ललका पाग, रचनाकार अछि राजकमल चौधरी। के छी? राजकमल चौधरी के रचनाकार। एहिके बाद पाठ अछि अहाँके 9, बड़ा दिनक धूमधाम। बड़ा दिनक धूमधाम, रचनाकार अछि डॉक्टर जगदीश चंद्र झा के। डॉक्टर जगदीश चंद्र झा जे छै अहाँके रचनाकार छी। बढ़िआँसँ अहाँ सब याद कऽ लिअ, जाहिसँ अहाँ सबके आबैवला एग्जाममे 10 से 15 नंबर केओ नहि रोकै। पाठ नंबर 10 अछि आ पाठके नाम छै ओवरलोड। की? ओवरलोड। आओर रचनाकार छै अहाँके ललित। पाठ नंबर 10 देखै छी, पाठ 10 रचनाकार के छै अहाँके ललित छी, बुझलहुँ। पाठ नंबर चली 11 पर। पाठ नंबर 11 अछि टूटैत किलक जात, रचनाकार अछि प्रोफेसर मायानंद मिश्र। ध्यान देख सकै छी, प्रोफेसर मायानंद मिश्र जे छै अहाँके टूटैत किलक जात के रचनाकार छी। पाठ नंबर 12 बाबी। पाठ के नाम की छी? बाबी। रचनाकार अछि अहाँके प्रभास कुमार चौधरी। की? प्रभास कुमार चौधरी बाबी पाठ के रचनाकार छी। पाठ नंबर 13 कर चलू। क्वेश्चन नंबर पाठ नंबर 13 अछि doctor sir C V Raman. यानी doctor sir C V Raman, रचनाकार के अछि अहाँके भाग्यनारायण झा। के छै? भाग्यनारायण झा। पाठ नंबर 14 मैथिली साहित्य में नचारी। यानी कि देखै छी मैथिली साहित्य में नचारी, मैथिली साहित्य, मैथिली निबंधक साहित्यक रूपरेखा, माफ करब, मैथिली साहित्यक निबंधक रूपरेखा। और रचनाकार अछि अहाँके डॉक्टर भीमनाथ झा के, डॉक्टर भीमनाथ झा। ठीक छै, पाठ चलै छी 15। पाठके नाम अछि सीमक लत्ती। कोन लत्ती? सीमके लत्ती। जानते छी ने, मिथिलाके प्रत्येक घरमे सीमक लत्ती तऽ रहिते छै आ सीमक जे तरकारी होइ छै बड़ नीमन लागै छै। क्यों तऽ पाठ रचनाकार के छै सीमक लत्तीके? तऽ डॉक्टर उषा किरण खान के, डॉक्टर उषा किरण खान छी, बुझलहुँ। के डॉक्टर उषा किरण खान। चलू आब पदमे, ई तऽ भऽ गेल गद्य भऽ गेल। अहाँ सब एक बेरमे अगर समझमे नहि आयल तऽ एक दू बेर वीडियो देख लेब, जाहिसँ अहाँ सबके रचनाकारके बढ़िआँसँ याद कऽ लिअ, कियाकि एहिसँ अहाँके कमसँ कम 10सँ 15 नंबरके तैयारी जरूर भऽ जायत, अगर अहाँ सब रचनाकारके नाम बढ़िआँसँ याद कऽ लेबै तऽ। आब पदखण्डमे चलू बात करी तऽ पहिल पाठ अछि अहाँके विद्यापति, विद्यापति वन्दना कुसुम वन्दना। की विद्यापति वन्दना कुसुम वन्दना, रचनाकार अछि अहाँके गोविन्द दास। की यानी कि गोविन्द दास जे छै एखन पहिल पाठ देखने छै, एहिमे दू दू गो पाठ छै, विद्यापति वन्दना आओर कुसुम वन्दना। दुनूके रचनाकार के छथिन? तऽ दुनूके रचनाकार अहाँके गोविन्दे दास छथिन। एहिमे देखियौ, दू दू गो पाठ छै, विद्यापति वन्दना आओर कुसुम वन्दना, तऽ दुनूके रचनाकार के अछि? तऽ अहाँके गोविन्द दास। किया तऽ दुनू पाठ रचनाकार गोविन्दे दास अछि। पाठ चलै छी, पाठ पदखण्डमे दू पाठ, बाल लीला। बाल लीलाके रचनाकार अछि, तऽ बाल लीला रचनाकार के छथिन? तऽ मनबोध छथिन। देखियौ, एहि प्रकारसँ क्वेश्चन अहाँके एनाहितो पूछै छथिन जे बाल लीला कोन पदसँ लेल गेल अछि, पदखण्डसँ कि गढ़खण्डसँ, यानी एहि प्रकारसँ रहत। तऽ बाल लीला जे अहाँके लेल गेल छै कोन कोन खण्डसँ? तऽ पदखण्डसँ। की एहि प्रकारोसँ क्वेश्चन रहै छै जे अहाँके रहत जे सोहर कोन खण्डसँ लेल गेल अछि, पदखण्डसँ या गद्यखण्डसँ, की भऽ जेतै? इहो सब अहाँ बढ़िआँसँ याद राखब जे ई जे छै एखन बाल लीला हुए, चाहे विद्यापति वन्दना, कुसुम वन्दना हुए, सब किछु पदखण्डक विषय वस्तु थिक। पाठ 3 अछि सोहर। कथी हो? सोहर। आओर एक रचनाकार के छथिन? तऽ हर्षनाथ झा छथिन। के? हर्षनाथ झा। यानी कि सोहर पाठ के रचनाकार अछि हर्षनाथ झा। अगर क्वेश्चन पूछा तऽ सोहर कोन खंडसँ लेल गेल अछि? तऽ पदखंडसँ लेल गेल अछि। कोन खंडसँ? पदखंडसँ। आओर क्वेश्चन पाठ नंबर 4 अछि जे जानकी परिणय। जानकी परिणय पाठ 4। तऽ जानकी परिणयके जगह रचनाकारके बात करी तऽ के अछि? लाल दास। आ पूछल जे जानकी परिणय कोन खंडसँ लेल गेल अछि? तऽ पदखंडसँ। आ तकर बाद पाठ 5 अछि छुतहर। देखै छी छुतहर। छुतहरके रचनाकार अछि अहाँके काशीकान्त मिश्र मधुप। के? काशीकान्त मिश्र मधुप छथिन। के? काशीकान्त मिश्र मधुप छुतहरके रचनाकार छथिन। लेल गेल छै एखन अहाँके पदखंडसँ। एहिके बाद पाठ 6 अछि चिनगी। चिनगी देखै छी पाठ 6, यानी कि चिनगी गाममे गाम सुड्डा भऽ जाइ छै एगो चिनगीसँ। रचनाकारके बात करी तऽ चिनगीके के छथिन? तऽ डॉक्टर काशीनाथ झा किरण। डॉक्टर काशीनाथ झा किरण छथिन अहाँके चिनगीके रचनाकार छथिन। की रचनाकार? पाठ अछि आवाहन। आवाहनके रचनाकार अछि, तऽ आवाहनके अहाँके रचनाकार अछि, ध्यान देबै, भुवनेश्वर सिंह भुवन। यानी आवाहन रचनाकार के अछि? भुवनेश्वर सिंह भुवन। ठीक छै। ताहिके बाद पाठ 8 अछि बाढ़िक हकरोश। बाढ़िक हकरोश रचनाकारके बात करी तऽ आर सी प्रसाद सिंह अछि रचनाकार। के? आर सी प्रसाद सिंह। बाढ़ि हकरोश रचनाकार के अछि? आर सी प्रसाद सिंह। ताहिके बाद अहाँके ध्यान देबै, पाठ नंबर 9 अछि गोबर थिकहु हम। गोबर थिकहु हम के रचनाकारके बात करी तऽ रचनाकार अछि अहाँके बैजनाथ मल्लिक विधु। बैजनाथ मल्लिक विधु अछि रचनाकार। पाठ 10 के चलू। पाठ 10 अछि हम संस्कृति भारतवर्षक। हम संस्कृति भारतवर्षक रचनाकारके बात करी तऽ ध्यान देबै, रचनाकार अछि अहाँके उपेंद्र ठाकुर मोहन। के? उपेंद्र ठाकुर मोहन। पाठ हम 11 पर चलू। पाठ नंबर 11 अछि नूतन स्वर। नूतन स्वर रचनाकार अछि पंडित गोविंद झा। के अछि पंडित अहाँके? गोविंद झा। ठीक छै। पाठ नंबर चलू 12 पर। पाठ के नाम अछि अहाँके उठ कृषक। उठ कृषक रचनाकार अछि अहाँके सोमदेव। ठीक छै। एहिके बाद पाठ नंबर 13 अछि शरद संगीत। कथी? शरद संगीत रचनाकार अछि गौरीकांत चौधरीकांत। के? गौरीकांत चौधरीकांत छै ने, ध्यान देबै, गौरीकांत चौधरीकांत। पाठ नंबर बात करी 14, अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु। अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु पाठ के रचनाकार के अछि? तऽ अहाँके मार्कंडे प्रवासी। के छथिन? मार्कंडे प्रवासी। ताहि बाद अहाँके पदखंड के अंतिम पाठ अछि मनुखक जीवन। मनुखक जीवन के रचनाकार अछि मंतेश्वर झा। म सँ मनुखक, म सँ मंतेश्वर झा। बढ़िआँसँ अहाँ सब याद कऽ लेब। ताहिके बाद कुछ आओर 3 गो पाठ अछि, इहो सब याद राखब, कियाकि अहाँके क्वेश्चन इहो 3 गो पाठसँ जरूर रहत। ठीक छै। पाठ छै अहाँके गाइडी मोपासा। गाइडी मोपासा। आ ताहिके बाद अगर हम बात करी विचित्र प्रेम, प्रेम एहि प्रकारके कथा छथिन, कथा अछि अंतोन चेखव, गिरगिट रूसी कथा अछि, याद रखब इहो सब। एहिके बाद अछि चाणक्य तिल चाणक्य तिल्ली अमेरिकन कथा। तऽ इहो याद रखब, ई तीनू चीज छै, कनि एहन भूलबै नहि, इहोके बढ़िआँसँ अहाँ सब याद रखब। एहि प्रकारसँ अगर अहाँ सबके वीडियो एक बेर पसन्द नहि आबै, यानी एक बेर याद नहि आबै, माफ करब, एक बेर अगर अहाँ सबके वीडियो याद नहि होइए, यानी कि क्वेश्चन याद नहि होइए, तऽ वीडियोके शुरूसँ अन्त तक फेरसँ देखू, 1 सँ 2 बेर देखबै, जाहिसँ अहाँ सबके पूरा रचनाकारके नाम याद भऽ जायत। अगर अहाँ सब रचनाकारके नाम बढ़िआँसँ याद कऽ लै छियै, तऽ गारंटी लै छी हम जे कमसँ कम अहाँ सबके 10 सँ 15 नंबर एहि वीडियोसँ, अगर जे अगर बढ़िआँसँ याद कऽ लै सारा क्वेश्चन, तऽ कोइ नहि रोकि सकैत अछि। ठीक छै? अगर अहाँ सबके अगर वीडियो पसन्द भेल हैत, तऽ एगो लाइक करू। अगर चैनल पर पहिल बेर जुड़लहुँ हँ, तऽ चैनलके सब्सक्राइब करू, कियाकि अहाँ सबके लेल मैथिलीके हम सम्पूर्ण तैयारी चैनलके माध्यमसँ करायब। एहि प्रकार सँ अहाँ सबके लेल वीडियो हम लऽ कऽ आबैत रहब। ठीक छै?